वाह रे वाह रे वाह रे वाह, धिया पुता सब एकदम। लेकिन my बाप के अगर चर्चा चललै तो हमरा एखन एकटा गप याद आबि गेल। आब कनि साउंडो में एनर्जी बढ़ि गेलैए। आइ हमसब जे जगत जननी के दरबार में आयल छी, एहिसँ पहिने हमरा घर में एकटा हमर जननी रहै छै, जकरा हम my जाके कहै छियै। आइ काल्हि तऽ my कहै नहि छै, छाड़ा सब अंग्रेजी मीडियम स्कूल में पढ़ऽ लगलै, जिंदे my के कहै छै हाय मोम, मम्मी छा गए। मम्मी शब्द के मतलब बुझल अछि? मम्मी शब्द होइ छै दू प्रकार के। एकटा मम्मी होइ छै, इतिहास में पढ़ने हेबै कि मुर्दा के केमिकल डालि के बहुत दिन तक उजरा कपड़ा में लपेट के रखल जाइ छै, ओकरो मम्मी कहल जाइ छै। आ एकटा मम्मी बिलाई के बच्चा के कहल जाइ छै। अब अहाँ सब सोचि लिअ जे अपना माय के की कहै छियै। तैं मिथिलांचल में सबसे सुंदर और पवित्र भाषा मैथिली छै और ओहिमे बड्ड नीक शब्द छै my. My कहि कऽ देखियौ जे की प्रेम हृदय से निकलत। लेकिन आइ काल्हि हम कहै छियै कि ए अंधेरा देख तेरा मुंह भी काला हो गया, ए अंधेरा देख तेरा मुंह भी काला हो गया, अब मेरी माँ ने आंखें खोल दी घर में उजाला हो गया, मेरी माँ ने आंखें खोल दी घर में उजाला हो गया। लेकिन आइ काल्हि लोग कहै छै my के पूजा कर, बाप के झाड़ू मार। नहीं, मैं यदि स्वर्ग छै तो स्वर्ग के दरवाजा पिता छथिन, और जाधर दरवाजा पर एंट्री नहीं मिलत ताधर घर के भीतर कतऽ से घुसब। तैं जतबे my के अधिकार छै ततबे बापो के अधिकार छै। लेकिन आइ काल्हि बाप के अधिकार और my के अधिकार तऽ छी। बियाह केलहुँ, कनिया लऽ कऽ दिल्ली चलि गेलहुँ, my बाप गाम पर एसगरे खेनाइ बनबै छथि, एक दोसर के बीमारो पड़ला पर केओ नहीं देखनाहर। कई शायर के लिखा पड़लै जखन बाप के वृद्धाश्रम में लऽ जाइत रहे बेटा, तो ओहिठाम शायर लिखलकै कि मैं सिर छुपाने को कहाँ जाऊं, न तो मैं मौलवी न पुजारी हूं। एकटा बाप अपन दर्द के बयां कर रहली है कि मैं सब एठाम बेटे उपस्थित छी मंच पर ध्यान देवे कि मैं सर छुपाने को कहाँ जाऊं, न तो मैं मौलवी न पुजारी हूं, मुझे घर से मत निकाल बेटा, मैं तेरे बचपन का सवारी हूं, मुझे घर से मत निकाल बेटा, मैं तेरे बचपन का सवारी हूं, मैं तेरे बचपन का सवारी हूं। याद रखब कि हजारों भीड़ इकट्ठा हो सकती है, लेकिन मजा नहीं आती है जब ताली न हो। हजारों भीड़ इकट्ठा हो सकती है, लेकिन मजा नहीं आती अगर ताली न हो। आप कितने भी बिल्डिंग बना लो उसमें मजा नहीं है, वो झोपड़ी के बराबर है यदि माँ बाप के लिए कमरा खाली न हो, यदि माँ बाप के लिए कमरा खाली न हो। घर में यदि भगवान के लिए घर बनबै छी तो एकटा घर ओहि my बाप के लेल जरूर बनाउ जे चन्नी के आइ पूजा करै छियनि, ओहि चन्नी के सामने ठाढ़ होइ के मात्र और मात्र ओ my और बाप मौका दिले दुनिया में और ककरो ही ताकत नहीं छै। तैं हम चाहब कि my बाप के नाम पर एक बार जोरदार थोपड़ी हेबाक चाही। जे जे अपना my बाप से प्रेम करै छी सबक हाथ खोलबाक चाही। और चली चली सुनी भाई संजय सोनी जी के।